गेलै नहि गेलै कोनो अथी नहि यऽ बुझलहुँ ने। आ खेनाइ देलियै तऽ रुसि कऽ भागल हँ। कथी लेल? माछ लेल। आओर कथी लेल? हँ, खाली नीक निकुत खाली दियौ खाय लेल, बस बस भऽ गेलै। ठीक छै, राखू। हँ, हमर पूरा गाँवमे शिकायत करैत रहू ने। ककरा शिकायत हँ, केलियै? खाना जे हँ? फेंक देलहुँ तऽ माने पूरा गाँव प्रचार करै छै। कहबै नहि गाँवमे? शिकायत नहि करबै? हँ? अपन गलती कहि जाइ छियै। अहाँके यऽ कोनो अथी से कहू ने, अहाँके कोनो घरक टेंशन यऽ? हँ। खाय लेल अहाँके माछ नहि देलहुँ ताहि दुआरे अहाँ घिना हँ तऽ हँ तऽ गेलियै? घिनेबे करब। हँ? फेकबे करब। अथी केलियै तऽ फेकबै तऽ नहि देब, नहि देब बना कऽ हम। कहिया से हम बोलि नहि रहल ने। छी अहाँके मछली लाबै लए, मछली लाबै लेल। अहाँके नहि लाबै। होइए जे अहाँ हमर कोनो काम काज कऽ देबै से? हँ तऽ हँ? आब करियो नहि देब, जेहो करै छलियै ओहो नहि कऽ देब। हँ तऽ नहि कऽ देब तऽ हमहूँ नहि देब बना कऽ खाय लेल। कतऽसँ हम अहाँके देब माछ खाय लेल? माछ खाय नहि लेल यौ। माछ हँ? लेल कहै छी तऽ अहाँके कथी हो जाइ है? अहाँ जे जे लोकके अङ्गने अङ्गने जेबै आ तखन अहाँ जे जे लोकके देखबै खाइत से हमरा आबि कऽ कहब। अरे हमरा तऽ हम रहत खायके तखन मोन ने। केलक तब ने बोलै छी हैं। तऽ खायके जे मोन केलक तऽ जाउ ने कतहु काम काज करू ने। काम नहि। काज करब तऽ कमायब तऽ माछ खायब। काम से करबै तऽ अहाँ होइए? तब देबै हमरा तऽ मछली। तहन नहि की रहत तखन ने हम हँ। देब? हँ, एगो हमरा नाटक अपने पकड़ि हमरा लेबै। एतेक घरमे काम यऽ, कतेक पैसाके जरूरी यऽ, से एगो रुपैआ नहि यऽ। हँ। दूध वाली हमरा भोरे भोर तगेदा कऽ कऽ गेल। देखावटी करै छी हमरा, माने कि मछली लेल नहि हँ बोलब। तऽ नहि हम 10 गोटा छै ने हमरा हँ। कमाइ कमा कमा कऽ दै वला, देखै नहि छियै? नहि तऽ तऽ तैं भैया दुआरे हम भैया देखावटी पैसा करै नहि छी। भेजै है? भैया कोन लाख आ 2 लाख कमाइ यऽ यौ? है तऽ हँ? लाख 2 लाख दस नहि हजार भेजै। रुपैआ जे कमाइ छै ओ तऽ 10,000 से की होइ छै? अपनो पेट चलबै छै, हमरो पेट चलबै छै, अहूँके पढ़बै पढ़ेलक लिखेलक, पेट चलबै। ओहेमे सब चीज माने कि रोज रोज तऽ अहाँके नहि कहलहुँ, एक दिन हमरा पास बोललहुँ नहि हम। यऽ रुपैआ। हँ तऽ एनाहिते आब रोज फेंक देब अहाँ। देबे बहुत नहि करब खाइ लेल। हँ, खाइए लेल नहि देबै। नहि फेर दै कतऽसँ छी। देबै यौ? कतऽसँ फेक एगो देबै? नाटक कऽ लेलियै हँ? माने एके नाटक कहाँ काम कऽ लेने करै छी? छी। बुझलहुँ ने, नाटक अहाँ केने छी। जतेक बर्दाश्त करै छी ने ततेक जे हमर पर चढ़ल जाइ छी तऽ नहि चढ़ू। हँ नहि तऽ यऽ हँ तऽ हँ तऽ चढ़ैवला। आब ओ तऽ कम सम फेकलहुँ ने, देखू हूँ। कते फेकै छियै आ 10 गो आमे हम अथी करै छी, 10 गो मौगीके तऽ कहबै ने 10 गो मौगीके? अहाँ जे जाकऽ प्रचार। कहै छियै 10 गो मौगी, तखन हम जाइ छी कहै लेल? हँ तऽ बेजाय हम बेजाय तखन बोलै जाइ छी छियै। कहै लेल? हाथ पर मे लुल्ली लागल यऽ कमाय नहि। नहि से? कमाय लेल जाइए हँ? हम। लुल्ली लागल यऽ से कहू ने। जहन काम करू ने, देखै नहि छी लोकके पहिले काम कऽ कऽ कथी आनै अहाँ छै जखनी तखन कहबै खाइ छै। हँ तखनी, जखनी कहबै तखनी चलि जेबै कमाय आँय? हँ नहि, अहाँ जखन अपन जे मोनके कहबै से मर्जी हम जखनी करब। कमाय। हँ तऽ हमरो मोनके मर्जी, मोन हँ। हैत तऽ देब खाय लेल। हँ तऽ नीक नहि होइ छै जेना नहि अहाँ बनबै तऽ छै नहि नीक हैत जेनते हमरा बुझलहुँ ने? सताबै अहाँ छी। एना तऽ छिछियाइत रहब। पैसा आगि रखने लऽ कऽ रहै छी। ढारि हँ। देलहुँ, हमर आगि पड़ि जायत अहाँके। पैसा रखने बुझलहुँ? रहै छी आ चोरा चोरा के हूँ, मंगा लै हिनके छी। पैसा नहि हिनके पैसा इएह है पैसा तऽ हमर रहै छै। पैसा नहि, भैया के पैसा है ने आँय? अपना घरवलाके पैसा नहि राखब तऽ ककरा राखबै? आ हँ? कनि हम जे मछली लेल कहि देलहुँ तऽ हूँ। बस पहाड़ माछे टूटि एहन गेल। रोग भऽ जायत। हँ। माछे एहन। नहि हमरा कला होत आँय? हमरा कहि लेल हैत तऽ खेबो करिया, घिनेबो हँ। करिया, तखन लोक सब पर जाकऽ समादो। हँ तऽ नहि खायब तऽ ई घिनेबे करब। मनसा हँ। जाकऽ बैसल यऽ मरै वाला अथी करी। आ हमरा हम गर्दन मे हम गोर हम कऽ घिनबै गेल। छियै ने? नहि, हम जाइ छी घिनबै ले। हँ तऽ हम के जाइ छी जाइ अखन छियै जे तऽ। एतेक नाटक ड्रामा भेलै हँ। घर से हम केलियै। हँ तऽ सब अहाँके गलती हँ, सब अहाँके। सब अहाँके यऽ, बुझलहुँ हँ ने? तऽ नहि देबै अहाँ जे तऽ चालि चलै छियै हँ। ने, अहाँ ई सोचै छियै एना करबै तऽ मौगी के हम नचेबै आ उछुन्नर दऽ कऽ मौगी तऽ चलि जायत। हँ कतऽ तऽ जाय अभी वला कमे छियै? आदमी के कहलहुँ हम पूरा नहि घिना कतऽ दे हम पूरा जाउ गाँव ने, में। जाउ हँ ने, सब बहुत बाड़ी लऽ कऽ सब कमाई के बारे में बोलै जाउ छै ने, देखियौ सब केना बाड़ी कमा जाउ लै ने, छियै। कमाए कऽ खालिए।